देखबै किछु तरकारी नहि छै घरमे, समझमे नहि आबैए कतऽ गेलै मन। घरियो नुकसान के कोई ठीक है, बताओ कहि नहि होइ छलै। यै की कहै छी? की भेलै? ये छोटका के बेटा के बड़ तबियत खराब है, बुझलियै? से एतेक टेर हमरा कहबो नहि केलखिन। हमरा तऽ दोसर कोइ कहलक हन कि तोरा पोता के तबियत खराब है। ताहिमे ई की करतै? हँ, तबियत खराब छै। पैसा नहीं है इलाज करवे ला, बुखार से तरे ऊपरे भेल है, लेकिन पता चल कि नहीं रुपया दे डॉक्टर लग नहीं लेबै। तऽ पेंशन वाला पैसा नहीं देने रही? कनि ओहिमे से दियौ तऽ 1000-1500 कनि दऽ दियै। तऽ ओ पैसा कोनो राखल छौ? पैसा भेलै, काम भेलै। आब देख, कह देलकै, हम कथी लए देने रही ओकरा? कोनो बेर मौका लए रखने रह। एक बात ई कहो जे ओ सब तऽ एक बेर हुलकी मारै नहि छन। हँ, पता खाय लेल पता तऽ दै बा। नहि छन। खाय छै तऽ एम्हर आ गुण गाबै छै तऽ ओम्हर कऽ। ये हुलकी बुलकी आ नरी नोकसानी में के नहीं साथ दे? हम छियै, केहनो भेल ओकर दादा होबे। हँ। बाप छियै। दादा हेथिन ने तऽ दथुन ओ लऽ कऽ, ठीक छै ने? लेकिन नहि छै पेंशन वला रुपैआ। जर में रहितै तऽ इएह दुआरे मन होइ छलै कि अहाँके नहि दी। हम कहलियै हमर पुतहु बड़ नीक होशियार है, नहि छियै रखने रहतै। खाय नहि गेलियै हम, ठीक छै? जे काम छलै ओ काम देलियै। बेटाके छलन कोनो काम? हम काम करे लए देने रही, काम करे लए देने रही। तऽ की करतियै? बता, बता। घरमे पैसा नहि छलै, काम छै, जरूरत छलै तऽ देलियै ने। एना में तऽ हमरो कुछ भऽ जायत तऽ कहबै दवाइ करबा, तऽ कहबै पैसे भी। हँ, तऽ उएह करा दै छै ने, दोसर लोक करा दै छै ने, उएह छोटकी आबै छै कर कर। छोट चलू, छोटकी के बात सुन के जे नर्सिंग हँ तेज तऽ हो जाइ। नर्सिंग तेज नहि हैत? कहियो देखै लए आबै छन? कहियो आब कुकुर दै छन? कुकुरो समझि कऽ। हँ, अखन एलै थाथी करै ले। तऽ वएह अभी उठा पैची करे के समय सएह है। तऽ। ओहि लए हम कहियै कि तू हमरा खाय लए नहि दै छै, एना कर छै, ओना कर बेटाके छै। इलाज करबै लए ओकरा पैसा नहि छै आ सासुरमे मायके दै लेल पैसा छै। चुपचाप रहू, कोनो चीज हम वएह खबर रखियौ। ठीक छै ने? तैं भऽ गेल है ने, भऽ सबके गेल सब है। बात पता रहै छै। सके आ केहनो होबै तऽ आब बाप छियै, आब की कहतै कि एहन नरी नोकसानी हँ मे तऽ नहि बाप साथ छै। देलकै। एगो बात कहू, हमरा कते दऽ देलखिन? कते दऽ देलखिन हमरा? हँ, रे एकरा पेंशन तऽ जैसे कि उठा कऽ जे आनै छथि, हँ। ताहिसँ ज्यादा तऽ खाइ छै, ताहिसँ ज्यादा हिनकर दबाइ होइ आब छनि, देख। कपड़ा होइ छनि, लत्ता होइ छनि, दै छनि छोटकी? हँ? केहन भऽ गेल? केहन की कुटै भऽ गेली? कुटै छी देखियौ, हम केहन घर की भऽ गेल? हमर पुतहु हमर तऽ खायब हम नहि तऽ की? हँ, तऽ ई जे खेथिन तऽ ओ नहि छनि, तऽ ओकरा नहि छहक दै कऽ खाइ कऽ? तऽ है हाँ तऽ है हाँ, तऽ लेकिन राखू, बुढ़बा ओकरोसँ नहि चाहिए। माँगथुन ने, माँगथुन ने ओकरोसँ। देख, हम कभी की खाय लए जेबै? हँ, तऽ मतलब किया भीख जेता? मांगे जाइए? किया जेता? एकर गर्दन काटा छै तऽ एगो गर्दन बेटा के काटि गर्दन देतै। काटऽ चाहै छथि, बाप बुझलखिन रे, ने? हये, अखनका दया अहाँ लागै जोरे छै। बुझियौ बहस केनाइ गोबर में लाइत मारनाइ। हँ, तऽ जाउ, बुझलियै? हमरा संग नहि छौड़ा बहस रहतै करू। आ गेल कतऽ? कतऽ गेलै? कोनो हिनके जकाँ नहि छै पैसारी जे बैसल रहतै घरमे। गेलै काम काज से कतौ। हँ, काम काज छै करे ने। वएह छोड़ाबे तऽ ओकरे बुते होतै। उ समझदार फेर है, भाय भाय के दर्द बुझै। हँ, तऽ भाय भाय के दर्द बुझै छै तऽ दऽ देतै निकालि कऽ। देख। करा दै हथिन इलाज, जा कऽ लऽ जा कऽ। अच्छा चलू, हम देने रही नहीं है, अहाँके पास है कुछ? हमरा पास नहि यऽ। रहबो हमरा करत तऽ पास अहाँ नहि रहत तऽ देबै? हम अहाँ नहि तेहने देबै, छी। नहि देबै। बता। हमरो जरूरत पड़ल छल आ पुछथुन गऽ पुतहु अखन बड़ नीक भऽ गेलै जे हमरा कएटा रुपैआ के हमरा अथी कर देने रहए, ओते ओ बहिन के पैसा वएह देने दुआ करै छै कि रहए। नरी नोकसानी होय आ कोइ दै। हँ, तऽ किछो होय, हमरा कोन काज यऽ? हमरा किछो होय तऽ कोनो देखै लए बात आबैए? कुटे पुकटे में तऽ नंबर वन। हमरा देखै लए आबैए? नंबर हम वन मरै बात। छी, जियै छी, एना रहै छी, हमरा कहियो हुलकियो मारैए? जब बुझै छियै ओहन है तऽ ओकरा से मुँह पकड़ै हँ, जरूरी तऽ है। मुँह किया लगबै लए हम नहि जाइ छियै, ठीक छै ने? लेकिन एहिके मतलब इहो नहि छै जे अपना घरसँ उठा कऽ दऽ एबै हुनको, बुझलखिन ने? अहाँके नहि है कोइ? सेहो नहि छै। ये हमर केओ दिया नहि दिन यऽ। केहनो दिया हम दिया दे। हम ओहिए दिन ओकरासँ नाता रिश्ता खतम भऽ गेल। ए। जहिये ओ भिन्न भऽ कऽ आब एकर बाद हमरा संगे लड़ाइ कऽ कऽ तखन गेल तहिये। हँ, एकाएर बानर बनल रहबै। हँ। ये केहनो भीन भेनाव छै तऽ की मतलब? हमर किछो नहि, हम मरि जाय तऽ नहि ओ हुलकी मारे, नहि ओ मरे तऽ ओकरामे हम तऽ बड़ खुशी हो तऽ ओकर बेटा अगर मरि जाय तऽ बड़ खुशी। किछो होय, केओ मरे जरे, हमरा तऽ कोनो मतलब नहि देखै यऽ। छह? बेटा एहि मरे केहन तऽ मरे की। ए दर्द बुझियौ अहाँ, जब हमरा एहन उम्र में एबै ने तब पता चलत। हँ, रहऽ दथुन, हमरा पास नहि यऽ, ठीक छै ने, जे हम दियै कऽ। तखन से बुढ़वा भै भै केने है बकरी जकाँ। हँ, तऽ ई दथुन कऽ जाउ तऽ गमछा ओछा कऽ छा तऽ आ लोक पेट में रुपैआ रहितै तऽ दऽ दितै। हँ, तऽ दऽ लेकिन दथुन। देली अहाँके तऽ उठेली किया हमर दऽ पैसा? दथुन गऽ। अखन हँ, दीदी तऽ आब आब जे अनती ने तऽ नहि दिहे हमरा। देबे नहि आ नहि खैहे तऽ एम्हर, ठीक छै खायब ने? किया नहि? जइए तऽ ककर उम्हर बाप खाइ के ले। ताकत है? ककर बाप के की? हमर ताकत छै हमर, ए, ठीक छै ने? से देख से देखा देखा दै छै ने। हँ, हमहूँ देखा दै छियनि, ठीक देखा छै ने? वएह ई चीज तहन की? भैया देखा रे, हेतै की 20,000 बेचत करल होतो? बता बता। कथी ले? आ कोनो बात बात हमर पागल कुकुर हमर काटि लेलकै तें दुआरे बोले दे। लए गेलियै। नहि ले ना। ओहे कहलियै, कहलियै पंचायत। कथी भेलै तोरा? रे बीपी हाई तऽ कथी भेलै? तू तऽ एहन कतौ आओर से आँय रे। बतेबहक तखने ने बुझबै हैं। देखै छी, तोरा नहि पता हौ? आँय। छोटका के बेटा मरै छै, मरि जेतै, ताहिके लेल पैसा दियौ। बुझलहुँ पैसा, हम ने? कतऽ से दियौ? पेंशन वाला पैसा अहींके ने देने रहौ। नहीं पैसा हम तोरा से नहीं मांगे हाँ? छियौ, तू आर दै वाला पैसा हमरा पता चले ओकरा बेटा के तबियत खराब बड़ जो जो ओकरा पैसा के जरूरी है, कोई पैसा नहीं दे। वएह हम कहलिए कि 1500 देने रही एकरा रखे। आइ अहींके देने रहौ ने यौ, अहाँके जे काम छल तऽ हाँ? ओकरा बारे में तऽ ज्यादा फिकर रहै छ, से किया से किया? तऽ हम तेहने भऽ गेलै बहुत। बुझलियो कि हो दोसर तऽ दिमाग लगलो, लेकिन अपन भाइयों के बारे में तू एना सोच। हाय हौ, कथी के बढ़िआँ भाय? बात सोचै छै ने ताहि दुआरे। कथी के भाय, कथी के भतीजा? मतलब मरि जेतै तऽ तोरो नहीं मरि जाय जाय जाय, हमरा कोनो मतलब नहीं। बताब बताब, ते होई हो मुहा गिंजन होई हो। तोरा कारण होइ छ, बुझला ने? तोरा कारण अच्छा, होइ छ। हमरा जे घरे है आ, तऽ ठीके कहै अहाँके तऽ आओर करेजा चुराइत। हाँ तऽ जुट नहि करी जा, हाँ हमरा करे जुड़ाइयो, ठीक छै तोरा ने? अपन ज्यादा फिकर केला रहै छ, ज्यादा ज्यादा फिकर रहै छ। बाप छियै, दादा। 1000 2000 पेंशन के जे छै रोज जे देखबै जे छ, ओते जा बस। ओते खा हाँ पी। ओतेक दबाइ चल, खेले कोई बात। खाइ लए दै छै से सबटा बिसरि शांति गेलै। रहो, कोई बात नहीं, पैसा उठा पठा देली, कोई बात नहीं। हो अगर 500 1000 रुपया तऽ ला हमरा दऽ। पास में रहबो करते तैयो नहि दैती। अरे पैंचे हमरा होते तऽ दऽ देबो, आर कोन बात? हौ। है, तऽ ला, हाँ, हमरा होते तऽ हाँ, दऽ देबो। दियौ निकालि ओ कऽ। हमरा पास में रहबो करते ने तैयो नहि दैती हैं। देखै सब छी। समाज में जा तखन तऽ एक लग सए ने रुपया बियाह रहल छै के पैसा। बुढ़ौरा के जे हिनके ओकरा पैसा देखल लऽ नहि कऽ छै। गेलै कहाँ। मारे थोड़ी ककरो चीज मारे जी तकर बाद नहि ओकरा सासु माँ दैके लेल, सैर कऽ दैके लेल छै, भऽ हाँ। जाइ। सास आ चुपचाप पैसा में पैसा चुपचाप हो, गै, ठीक छै छोड़ ने? ने, छोड़ ने, एकटा कथी जे सब मुँह लगबै चढ़ाबै छै, छै ने, से बुढ़बा। पढ़ि